Hello, universal listener and viewers. You are welcome to Mithla TV. Notably, Mithila was one of the four most important state of Treta Yuga because Lord Shiva gave Shiva's bow in the award for being the most knowledgeable king to Raja Janak. Unfortunately, it was divided into two parts during the English era. After the independence of India, it was not fragmented but also neglected. Today, it stands on the verge of extinction. That is why Mithila TV wants to attract all kind attention of all of you intellectuals. Therefore, subscribe to Mithila TV for all current news of Mithila. Thanks. Let us watch. Madam आइ सरस्वती पूजा जकरा बसंत पंचमी आ बसंत पंचमी के दिन जे विवाह होइ छै ओ एकटा विशेष महत्व रखै छै। विवाह अपने के कोन तिथि में भेलै, कोन कोन साल में भेलै? 2003 में भेलै, अप्रैल महीना में। मई अप्रैल में भेलै, 23 अप्रैल के भेलै। आइ बसंत पंचमी के एकटा फेरसँ री विवाह, री मैरेज ओकरा कऽ देलियै, पुनर्विवाह फेरसँ आइ केलियै, एकर कतेक खुशी लागि रहल अइ। आइ मिथिलांचल के गढ़ भऽ गेलै दिल्ली, सबटा संस्कृति एहिठाम देखऽ के भेटैया, जाहिमे आइ अपने एकटा नव चीजके जोड़लियै, तकर अनुभूति केहन भऽ रहल अइ, केहन लागि रहल अइ आइ एन्जॉय कऽ कऽ? मोन होइया कि जे एहिठाम खुलि कऽ अपन संस्कृतिके हम आर बढ़ावा कऽ सकै छी? एहन कोन चीज आर अहाँके मोनमे अइ जे आर होबाक चाही एहिठाम? एहिठमा जेना पहिले सरस्वती पूजा होइए, हमरा सबके आओर रहत जे मने गरीब कन्याके विवाहमे हमसब सहयोग करियै, एहि तरहक चीज हुए। आ ई बड़ा संजोगसँ एहन चीज भेल तऽ ई चीज संस्थाके रहतनि जे नहि एहि चीजके लेल सेहो हमसब आगू आबी। जेना बहुत संस्था अछि दिल्लीमे जे एहि कार्य ई कार्य करै छै, आ तहिना हमहूँ सब कोशिश करबै जे ई कार्य हमहूँ सब अपना संस्थाके थ्रू करी। बिल्कुल। तऽ आइ एकटा राजनीतिक जे माहौल बनलैए, एहि माहौलमे अपने जे क्षेत्रमे ठाढ़ छियै ओहिठाम से एकटा मैथिल उम्मीदवार सेहो छथि, तऽ अपने किनका वोट देबऽ चाहबनि? अपन मैथिले उम्मीदवारके देबऽ चाहबनि आओर अपन मिथिला शक्ति बढ़ए। आ अहाँ देखलियै ने अपने सबके बगलमे अजीत झा जी ठाढ़ भेल रहथि, जितला है जी। एनाही बुराड़ी में छथि जी। ओहो जितला। जी। आज सुनै छियनि संजीव जी एहि बेर सबसँ बेसी वोट से जितता है। पूरा दिल्ली में। अच्छा अच्छा और क्या तो बहुत मेहनत केला है, बहुत काजो केला है जी। आ जितबाको चाही। आई मैडम अपना हम उम्र के लोग के जे गाम में छथि, आन शहर में छथि, मिथिला टीवी के माध्यम से हुनका की संदेश देबऽ चाहै छियनि अहाँ? की कहऽ चाहै छियनि अपना संगी के या और लोग जे आन शहर में छथि, एहि आइ सरस्वती पूजा अपने मनेलहुँ, एक एक खुशी में अपने की मैसेज देबऽ चाहै छियनि? इएह कहै छियनि जे आइ काल्हि जे आब पहिले रूढ़िवादी रहै प्रथा से नहि, ओहिमे नहि रहि कऽ, ओहि तक आब डायरेक्ट नहि छै, ओहिसँ निकलि कऽ आगू आउ आओर मतलब जन कल्याणके लेल जे छै से। हँ। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com.